टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी 629 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार से। नेपाल में थप 629 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 629 गोटा में कोरोना वायरस के संक्रमण पॉजिटिव देखल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम बतौलनि। थपायल 629 सहित नेपाल में संक्रमित के संख्या 10,728 पहुंचल अछि। पिछला 24 घंटा में थप 114 गोटे इलाज के बाद नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल छथि। ई सहित डिस्चार्ज होबयवला के संख्या 2,338 पहुंचल अछि। कुल संक्रमित मध्य 24 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। प्रवक्ता डॉक्टर गौतम हाल धरि रसुआ बाहेक देश के 76 जिला में संक्रमण देखल गेल बतौलनि। 1112 जनाको आरडिटी परीक्षण गरिएको छ। क्वारेन्टिनमा रहनुभएका व्यक्तिहरूको संख्या 78,639 रहेको छ। कीटजन्य रोग अनुसन्धान तालिम केन्द्र हेटौँडा प्रयोगशालामा नवलपरासी पूर्वका 2 पुरुष र पाल्पाका 14 पुरुष हुनुहुन्छ। पाटन अस्पताल ललितपुरमा भक्तपुरको 1 महिला हुनुहुन्छ। वीर अस्पताल काठमाडौँ प्रयोगशालामा अछामका 1 महिला र 12 पुरुष हुनुहुन्छ। त्यस्तै पोखरा स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान प्रयोगशालामा गोर्खाका 2 पुरुष, कास्कीका 4 पुरुष हुनुहुन्छ। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला पोखरामा बागलुङका 9 पुरुष, गोर्खाका 1 पुरुष, कास्कीका 3 महिला र 2 पुरुष, लमजुङका 1 महिला र 4 पुरुष, पर्वतका 1 महिला र स्याङ्जाका 2 महिला र 5 पुरुष हुनुहुन्छ। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला रूपन्देहीमा गुल्मीका 5 पुरुष, कपिलवस्तुका 1 पुरुष, पाल्पाका 1 पुरुष र रूपन्देहीका 1 महिला हुनुहुन्छ। भेरी अस्पताल नेपालगञ्ज प्रयोगशालामा बाँकेका 9 जना पुरुष, बर्दियाका 1 जना पुरुष हुनुहुन्छ। राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान दाङ प्रयोगशालामा दाङका 6 महिला र 70 पुरुष र प्युठानका 10 पुरुष हुनुहुन्छ। यस्तै गरी सुर्खेत प्रादेशिक अस्पताल प्रयोगशालामा जाजरकोटका 1 पुरुष, सुर्खेतका 3 महिला र 11 पुरुष, दैलेखका 4 पुरुष र कालीकोटका 1 पुरुष हुनुहुन्छ। यसै गरी सेती प्रादेशिक अस्पताल धनगढी प्रयोगशालामा कैलालीका 29 महिला र 74 पुरुष, बाजुराका 1 पुरुष र कञ्चनपुरका 1 पुरुष र आजको जम्मा महिला 110 र पुरुष 519 गरी जम्मा 629 संक्रमित हुनुभएको छ। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार 1,92,194 टा पीसीआर परीक्षण भेल अछि तऽ 2,83,696 टा आरडीटी विधि सँ परीक्षण कयल गेल अछि। नागरिकता ऐन संशोधन विधेयक के विरोध में बुध दिन जनकपुर में 4 दिन सेहो विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। जनता पार्टी जसपाक नेता कार्यकर्ता सब विधेयक प्रति असहमति जनाबैत स्थानीय जनक चौक में प्रदर्शन केने छथि। प्रदर्शन में सहभागी नेता कार्यकर्ता सब संशोधित नागरिकता विधेयक खारिज कर केपी ओली सरकार राजीनामा दे, महिला ऊपर कर लागल विभेद अंत्य कर, केपी ओली मुर्दाबाद, रोटी बेटी के संबंध बिगाड़ नहीं भेटतो, विभेदकारी नागरिकता खारिज कर, मधेसी ऊपर के अत्याचार बंद कर लगायत नारा लगौने छल। प्रदेश सभा सदस्य समेत रहल जसपाक नेता रामआशीष यादव, शेष नारायण यादव, धीरेन्द्र बहादुर सिंह, राम विनोद पप्पू, संजय शाह, सदाशिव मिश्रा, पशुपति यादव, रामजी राय तहिना नेत्री सब विभा ठाकुर, बिंदु ठाकुर, पूनम झा मैथिली सहित के अगुवाई में बात जाम करैत विरोध कयल गेल छल। नेकपा 7 वर्ष बाद मात्रे नेपाली पुरुष संग विवाह कऽ के एनिहार पुतोह के अंगीकृत नागरिकता देबाक निर्णय केने आ नागरिकता ऐन संशोधन विधेयक में थप लागल ओ प्रस्ताव खारिज कर ओ सब मांग केने छथि। एहिसँ पहिने जनकपुर, वीरगंज आ राजविराज लगायत विभिन्न शहर सब में समेत जनता समाजवादी पार्टी विरोध प्रदर्शन केने छल। धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा सदस्य उमाशंकर अरगरिया के संसदीय विकास कोष के रकम गाउँपालिका कार्यान्वयन कर नहीं चाहने कहत ध्यानाकर्षण स्वरूप धनुषा के ओरही गाउँपालिका के स्थानीयवासी जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौने छथि। सांसद अरगरिया अपन संसदीय विकास कोष से ओरही गाउँपालिका वार्ड नंबर 3 में मंडल सेवा समिति के नाम में भवन निर्माण कर 50 लाख रुपया बजट छुटियाने छल। मुदा गाउँपालिका अध्यक्ष ब्रह्मदेव यादव आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत संतोष शर्मा मंडल सेवा समिति के भवन निर्माण नहीं केने कहत जनता समाजवादी पार्टी के नेता सब ध्यानाकर्षण स्वरूप धनुषाक प्रमुख जिलाधिकारी के ज्ञापन पत्र बुझौने छथि। ज्ञापन पत्र बुझाब लेल जनता समाजवादी पार्टी ओरही गाउँपालिका संयोजक शत्रुघ्न यादव, स्थानीय नेता सब गोकुल मंडल, प्रमोद कुमार अधिकारी, कमल देव मंडल, आनंद अधिकारी लगायत सैयों के संख्या में स्थानीयवासी सब समेत जिला प्रशासन कार्यालय धनुषा में पहुंचल छल। एहिसँ पहिने धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा सदस्य उमाशंकर अरगरिया के संसदीय विकास कोष के रकम वार्ड नंबर 3 कपटोल में मंडल सेवा समिति निर्माणक लेल विनियोजन कयल गेल बजटक हिसाब किताब पारदर्शी करब बेर बेर आग्रह केलाक बादो व्यवस्था केने कहैत बीतल सोमदिन प्रशासकीय अधिकृत संतोष शर्मा के स्थानीय केरखा चूना समेत लगाओल गेल छल। नगर सभा के विरोध में बैसल जनप्रतिनिधि सब बहुमतीय माइन्यूट सहित जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौने अछि। ओ सब जनकपुर धाम उप महानगरपालिका के नगर सभा में विभिन्न मांग सहित असंतुष्टि जनाबैत नगर सभा में भाग नहीं लेने कहैत जिला प्रशासन कार्यालय धनुषा में ज्ञापन पत्र बुझौने छथि। असंतुष्ट वडा अध्यक्ष सब बीतल आर्थिक वर्ष तथा चालू आर्थिक वर्ष के खर्च पारदर्शी नहीं केने तथा वडा स्तरीय योजना छनौट नहीं क नगर प्रमुख लालकिशोर शाह अपन तरीका से उप महानगरपालिका संचालन करैत आयल आरोप लगौने छथि। नगर प्रमुख के मन परितंत्र के विरोध करैत बहुमत नगर सभा सदस्य सब नगर सभा बहिष्कार केने वार्ड नंबर 4 के वडा अध्यक्ष सुदर्शन सिंह बतौलनि। ओ असंतुष्ट सब स्थानीय तह संचालन एन 2074 अनुसार सभा स्थगित क संपूर्ण खर्च पारदर्शी कर समेत ज्ञापन पत्र मार्फत अनुरोध केने बतौने छथि। भारदर राजविराज सड़क खंड अंतर्गत सप्तरी के तिलाठी कोयलाड़ी गाउँपालिका 8 स्थित तोपा में 1.5 वर्ष जीर्ण रहल सड़क मरम्मत में ध्यान नहीं देने कहत युवा सब मंगल दिन बाटे पर धान रोपि कऽ विरोध जनौलक अछि। तोपा गांव स्थित सड़क खंड में ओ सब बाट पर धान रोपि कऽ विरोध जनौलक। ओही वार्ड के युवा कौशल यादव जीर्ण सड़क के कारण वर्षा में थाल आ सूखा के समय में माटि उड़ैत अयला सँ समस्या होइत आयल बतौलनि। सड़क मरम्मत संभार में स्थानीय असंघीय सरकार लंबा समय से कोनो चाँखि नहीं दिलाक बाद बाध्य भऽ कऽ हमसब बाटे पर धान रोपलहुँ, ओ कहलथि। 1.5 वर्ष लथालिंग बाट के अवस्था प्रति सरकार के ध्यान नहीं पहुँचला से ई बात में कईयो बेर दुर्घटना समेत होइत आयल अछि। अपना सबके बात पर रोपाई करब शौक नहीं भऽ कऽ बाध्यता बनल कौशल बतौलथि। टुडे समाचार में बेर भऽ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइजवाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। केही पिउँ कि? कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड पैसा कार्ड पैसा कार्ड आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड एने ओनी देखली सब कुछ की न मिलल सब दुकान में चलत अब पैसा कार्ड नया चलन आइल चुली तिरली चलल अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन् त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ तर अहिलेको समय जब it's better to be separated we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। अब बाकी के प्रसंग। सर्लाही के रामनगर घटना बाद वार्ड अध्यक्ष रामनरेश महतो के पुलिस हिरासत में लेने अछि। प्रहरी हिरासत में लेने विरोध में नेपाली कांग्रेस बुद्धिन सदरमुकाम मलंगवा में विरोध प्रदर्शन केलक। रामनगर गाउँपालिका 4 के 60 बर्खक रामजल यादव के बीतल रवि दिन अज्ञात व्यक्ति धरगर हथियार प्रहार क क हत्या केने छल। ओ घटना लगले प्रहरी वार्ड अध्यक्ष महतो के नियंत्रण में लेने छल। अपन पार्टीक नेता समेत रहल वार्ड अध्यक्ष महतो के प्रहरी सत्ता पक्ष के दबाव में नियंत्रण में लऽ क कार्यवाही आगू बढ़ाने कहैत कांग्रेस विरोध जनौने अछि। विरोध प्रदर्शन में सर्लाही क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभा सदस्य डॉक्टर अमरेश कुमार सिंह, कांग्रेसक जिला सभापति प्रतिनिधि सभा सदस्य नागेंद्र कुमार राय, प्रदेश सभा सदस्य वीरेंद्र सिंह लगायत के उपस्थिति छलनि। हत्या घटना विषय में सबसे पहिने प्रहरी के खबर के निहार वार्ड अध्यक्ष के नियंत्रण में लऽ कऽ फंसाबऽ के काज कयल जा रहल आरोप कांग्रेस लगौलक अछि। मृतक रामजलक पुत्र वार्ड अध्यक्ष यादव के संलग्नता में घटना भेल कहैत वार्ड अध्यक्ष लगायत विरुद्ध प्रहरी में किटानी जाहिरी देने अछि। वार्ड अध्यक्ष यादव के अनुसंधान के लेल प्रहरी घटना लगले जिला प्रहरी कार्यालय मलंगवा आइन हिरासत में रखने अछि। एहिसँ पहिने सत्तारूढ़ नेकपा सर्लाही प्रमुख जिला अधिकारी के ज्ञापन पत्र बुझाबैत वार्ड अध्यक्ष महतो आ अपन पार्टी कार्यकर्ता रामजल बीच बाट ग्रेवल के विषय में विवाद भेलाक बाद हत्या के घटना भेल कहैत घटनाक छानबीन करऽ मांग कयल गेल अछि। घटना के राजनीतिक रंग देल गेलासँ विवाद बढ़ैत गेल अछि। रुकुम पश्चिम में दलित युवक हत्या के घटना के विषय में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के ज्ञापन पत्र बुझाबऽ गेल सांसद सहित किछु गोटे के पुलिस नियंत्रण में लेने अछि। दलित राजनीतिक संघर्ष समिति दिस सँ ज्ञापन पत्र बुझाबऽ प्रधानमंत्री निवास बालवाटार दिस जा रहल समय सांसद लक्ष्मी परियार सहितक टोली के पुलिस नियंत्रण में लेलक। ओ सब उक्त घटना के अनुसंधान कमजोर भेल पोस्टमार्टम रिपोर्ट तोड़मोड़ केने आरोप लगौने अछि। ज्ञापन पत्र बुझवा गेल समय प्रधानमंत्री निवास के गेट में प्रहरी ओकरा सबके रोकने छल। ओहि क्रम में भेल घमसा घमसी में सांसद परियार घायल भेल छथि। पकड़ायल पड़वला में पूर्व सभासद जीवन परियार सहित सुनीता मरिक, दुर्गा बराइली लगायत छथि। बीतल 10 जेठ में अंतरजातीय विवाह कर सोती पहुंचल नवराज आ हुनक 5 गोटे साथी के हत्या भेलाक बाद संघर्ष समिति काठमांडू में नियमित रूप में विरोधक कार्यक्रम कर रहल अछि। आब आर्थिक समाचार। आइ बुधदिन नेपाली बाजार में सोना के मूल्य बढ़ल सुन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। महासंघक अनुसार मंगलदिन प्रति तोला 90,600 रुपैया में कारोबार भऽ रहल छापावाला सोना के मूल्य बुधदिन प्रति तोला में 500 रुपैया से बढ़ि कऽ 91,100 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना तेजाबी सोना प्रति तोला 90,665 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना आइ चांदी के मूल्य सेहो बढ़ल अछि। बुधदिन चांदी प्रति तोला में 5 रुपैया से बढ़ि कऽ 945 रुपैया में कारोबार भऽ रहल महासंघ जनौलक अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना वायरस से संक्रमित होबला के संख्या लगातार 2 दिन में 15,000 से ऊपर पहुंचकर सोमदिन नीचा झड़ल छल, मुदा मंगल दिन पुनः ई संख्या 15,000 ऊपर पहुंचल अछि। मंगल दिन मात्रे भारत में एके दिन 15,665 गोटे नया संक्रमित थपायल अछि। एहि संगे भारत में कुल संक्रमित संख्या 4,56,115 पहुंचल वर्ल्डोमीटर्स जनौलक अछि। सोमदिन ओतऽ 13,540 नया संक्रमित थपायल छल तऽ रवि दिन 15,183 नया संक्रमित भेटल छल। शनिदिन एके दिन हाल धरि के बेसी 15,915 नया संक्रमित थपायल। भारत में कोरोना वायरस से मृत्यु होबला के संख्या सेहो 14,000 नंगनी अछि। वर्ल्डोमीटर्स के अनुसार एखन धरि भारत में कोरोना वायरस से मृत्यु होबला के संख्या 14,483 पहुंचल अछि। वर्ल्डोमीटर्स के अनुसार पछिला 24 घंटा के अवधि में मंगल दिन मात्रे भारत में कोरोना से 468 गोटे के जान गेल अछि। मंगल दिन ओतऽ हाल धरि के बेसी दैनिक मृत्यु केस फेला पड़ल बताओल गेल अछि। भारत में कोरोना एके दिन जान गुमावला के ई हाल धरि के बेसी संख्या अछि। सोमदिन 312 गोटे के जान गेल छल आ रवि दिन सेहो 426 गोटे के मृत्यु भेल छल। एखन भारत में 1,83,000 से बेसी व्यक्ति संक्रमित अवस्था में रहल अछि तऽ 2,58,000 से बेसी व्यक्ति संक्रमण मुक्त भऽ कऽ घर घुरि चुकल छथि। मंगल दिन मात्रे ओतऽ 10,437 गोटे नीक भेल छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।